मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अलबेली, चली आई हूँ अकेली बीकानेर से, हो चली आई हूँ अकेली बीकानेर से। ठोकवा लो ठोकवा लो ठोकवा लो, अरे चप्पल में कांटी ठोकवा लो, जूता में कांटी ठोकवा लो, ठोकवा लो ठोकवा लो ठोकवा लो, अरे टूटे हुए चप्पल को मरम्मत करवा लो। कथी ठोकै छौ हौ? आय? कथी ठोकै छौ? एकर तऽ तोरा तभी झाकी नहि आ। दिमाग घसै गेलै। क्या ठोकवाएंगे आप, कहिए क्या ठोकवाएंगे आप? है, केहन आदमी है, केहन आदमी है, बदतमीज कहीं के। है। तभी झाकी ले हो। है? क्या बोले हम? कथी क्या बोले? बहुत वाला बात बोले छो? अरे हम कहते हैं कि ठोकवा लो ठोकवा लो, तो क्या बेजा बात कर रहे हैं, क्या बेजा बात कर रहे हैं? आप गंदा लफ्ज बोल रहे हैं। अरे ठोकने का मतलब नहीं समझती है, हैं? चप्पल में कांटी ठोकवा लो, ओ। जूता में कांटी ठोकवा लो, जूता जो है जिसका जूता का सोल उखड़ गया है, चप्पल का फीता टूट गया है, तो उसमें कांटी ठोकते हैं। अच्छा। कुकई कांटी। तो सीधा से बोलू ना तो जिलेबी के तरह तू कथी घुमावे चलू आय? एना में लोग की सोचते, गलत बात सोचते ना। बुझिए, बिना मतलब के आप मार बैठी हमको। हाँ, तो गलती आपका था। इज्जत है कि नहीं मेरा? हाँ, इज्जत है कि नहीं मेरा? अच्छा, हमरा से गलती हो गेलै, एहि के लेल सॉरी। कहलियो कि हमरा चप्पल टूट गेल है, बुझला है? हाँ। चल ने एगो हमर दियादनी है, ओकरो सैंडल सब टूट गेल है, जूता सब उखड़ गेल है, सबटा के सरिया दियो। चलबू, चल। के चप्पल मरम्मत कराइए, जूता मरम्मत कराइए, जूता को पॉलिश करवाइए, सब कर देते हैं। हाँ, तो मुझे- चल ना हमरा घर पर, चल ना। चल। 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 आबो। बाप रे बाप, हमर दियादनी बड़ तेज है, खाना पीना काम उम के डर से गाँवे गाँवे घूमल घुरतक है, हमरा एगो काम नहीं करे पड़े। पता नहीं केहन आदमी है, कामो करे में अथी होइत रहे। ई नहीं कि उठली तो दुनू गोरा मिल के उ बर्तने मोल लेलक त हम अंगने घर बाहर लेली है, उ खाने चढ़ा देलक त हम खाना बना लेली। ठोकवा लो, ठोकवा लो, ठोकवा लो। ये कथी फर बनाय छथिन? की भेलन? बैठू, बैठू यो, बैठू। भरि दिन खिसियाल घूरे छथिन, हाँ? खाना पीना हाँ, बनबै हाँ, के त नामे नहीं लै छथिन। आइए, हम अहाँ के घर में एनी टाइम रहू से कहू त, अरे हम अहाँ के दर दियाद के छी, त एहि के मतलब की आ जाइ छी कहियो कताल, जा, जा, ओतऽ जा। टाइम पास ये करू। बाद में बात फरियाइएगा, किसको ठोकना है इसको? कहलिए की? कथी ठोके के बजर खसौ ना। है, अरे उ बात नहीं कहै छथिन, चप्पल जे अहाँ के टूट गेल छल सैंडल, त नहीं कहलिए रह कि दीदी ये हमरा चप्पल के अथी करवावे के, तो हम सिलवावे ई के। न बोलिए छलै त उ बोले कि इसको कथी ठोकना है। ओहि चलते मारि खेलकै हन। अरे का ठोकवाने के मतलब उल्टा हुआ पुल्टा बोलने के दुआरे कि हमरा चप्पल से में मारि कांटी ठोकवा लीजिए, जैसे जूता का सोल उखड़ गया है, तो हवाई चप्पल का फीता कहलिए टूट की? गया है। से चप्पल अहाँ के टूट गेल ने छलै हाँ, सैंडल से हाँ, लके। सैंडल है टूटल, रुक लके जा, जा दियौ। आबै छियै। कहलिए कि हे सीधा बोलू, नहीं तो इहो मार तो भुटिया मौगी बड़ बदमाश है। हाँ, हाँ, तरीका से बोलबू तब ना तरीका से तोरो कोई इज्जत करतो। लेकिन संभाल लीजिएगा आप, बुझे? मतलब गलती करबू तू आ संभालबो हम। आय तोरा बोले के करती सहूरे गांव नहीं। घर के लोग नहीं ना बात को बुझती है, हम शॉर्टकट में बोलते हैं बात। लू, दियो। देखियो, ये चप्पल ठुकवावे के छै। हाँ। बुझिए, इसका जो है फीता डैमेज है। हाँ, फीते कनका मनका टूट गेल है। कहली की अहाँ चप्पल ठोकवा लिअ, हम जाइ छी हमरा घर पर काम काज। कैला दीदी बैठथिन ना? नहीं, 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 अब अहाँ करो, करवा दियौ करे के। ठीक। हाँ, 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 हाँ। कनी अरे। नीक जगह से ठोक दियौ, फेर से उखड़ात तब हम पैसा नहीं देब। बुझिए, बुझिए, अथी लाइए था। कथी? घर में टेंगारी है? है। लाइए। टेंगारी की करबै? कांटी ठोकना है। कैला अहाँ के बैग में सामान नहीं, एंटा नहीं, के नहीं, बैग में हथौड़ी बिसर गए ना। तो ऐसा- हथौड़ी बिसर गए। ऐसा कोन रंग के अथी छी चप्पल ठोके वाला? लाइए, लाइए ना, क्या कीजिएगा, मजबूरी में ठीक करना है, दै पड़ेगा। छी, रुकू। अरे गर्मी के दिन बारे बड़ा कम सीन, अरे गर्मी के दिन बाटे बड़ा कम सीन, जोगा के रख मैडम नया बा मशीन, जोगा के रख मैडम नया बा मशीन। रुकिए, रुकिए, आहा, आहा, बुझिए कितना दिन से टूटा हुआ था ये चप्पल? ज्यादा नहीं होले, जो 1 महीना होले है। ओ। ये चप्पल आपको सिया दिया कि भातार दिया खरीद के? है हमरा भतार कला दे, हमरा कोनो साय नहीं है, हमरा ओ। साय देलक किन के। साय दिया? हाँ। लेकिन बहुत कमजोर चप्पल दिया है। आय अब कोन न देले, कमजोर देले चाहे अथी देले, तो साये न देले। देता तो कहीं मजबूत चप्पल देता, काठी दे के ठोकाइए नहीं रहा है। काम आय? पर लाले तो अपना काम से मतलब रखू ना। आहा। बुझिए बुझिए, बुझाता है आपके चप्पल में नजर गुजर कोई लगा दिया है, त्या द्वारा कील नहीं ठोका रहा है। आदमी के सुनबो कर ले नजर गुजर लगे, चप्पल के थोड़ी न लगी है। बुझिए आप क्या बुझते हैं, क्या समझते हैं? आए इसको भी नजर गुजर लगता है। ऐसा कीजिए घर में चलते हैं, वहीं पर ठोक देंगे। भाई चप्पल ठोक अंगना घर में, घर में जाके की करब? अरे चप्पल में काठी के बात कर रहे हैं। हाँ तो काठी यहीं पर अथी ठोको ना, घर में पहले ठोको। नहीं देखिए देवता पितर हमको रोक रहा है, वो कहता है कि घर में जाके ठोको है ना, तब जाके ठोकाइएगा, बाहर में नहीं ठोकाइएगा। त्या द्वारे चलिए चलिए अंदर। तो देखो हमारे देवता वाला घर है, तो हमें ना ले जाओ वहाँ के। अरे देवता वाला में नहीं जाएंगे, इसमें चलिएगा। हाँ चल में चलिएगा ना। ठीक है चलो। चलिए चलिए। बुझिए यहाँ नहीं काठी ठोका रहा है, अंदर में ठोकाएंगे। आ जाओ आ जाओ। जाइ छै मनसुखा काका यहाँ कोदारी लऽ एबै कन, सबके खेत पटि गेलै, हमर खेत नहि पटलै हन लहसुन के प्याज के। मनसुखा काका, हँ मनसुखा काका, मनसुखा काका हौ। अरे क्या बात करती है, अरे तोरी। मैं आपको काठी ठोक दूंगा। एकरा घर में तऽ खाली एकटा पुतहुए रहै छलै भुटिया, ई अंदर में कोन मर्दाबा बजे है, देखिए कथी करे है। बुझिए बुझिए, आपको मैं काठी जो है बढ़िया जगह ठोक देंगे। जब तक ठोकियो ना तब हमरा नहीं अरे केना करा पड़ल। ई कोन दूर मर्दाबा ओकरा देह पर चढ़ल है, कोई मैं आपको ठोक दूंगा, मैं काठी ठोक दूंगा। अरे तोरी के ई मनसुखा बुढ़ा घर से लपता रहे, आ ई मोगी भुटिया जे है भुट्टी मोही के घुट्टी में बुझ है का, आ केना मर्दाबा के घर में घुसे नहीं का, आँय? आ चढ़ल है कोई मैं तुमको ठोक दूंगा। जाइ छै मनसुखा काका के ई बात कहे ला, बाप रे बाप घिना देलकै, नाक कान कटा देलकै मोगी। मर्दाबा खोटे है कारखाना आ मोगी घर में खोजे है ठिकाना। एक जुग से हम पुतौआ के कहलिए कि नाश्ता पानी बन जात तो हमरा बथानिए पर भेज देब। हम यहाँ पर बैठल हम गुल गापि रहली हन, आ पता है नहीं घर पर की करे के रहे है, से नहीं जान से नहीं जान। आ सरबा हमर बेटो जे है कुपातर, जाय लुधियाना बैगन कमाबे ला, सरबा बैगने कमाबे है कन। आ ई नहीं कि घर पे कनी फोन करै छियै, बाप के हाल समाचार पूछै छियै, घरवाली के हाल समाचार पूछै छियै, से नहीं पूछत, से नहीं हमरा बुझ पड़े है वहाँ पर कमाई करे है कि की करे है, से नहीं जाए से नहीं जाए। ओ मनसुखा काका, के छियै? मनसुखा काका। ओ मंगल, तू यहाँ पर नाना थपड़ी बजाबै छ। हाँ। आ घर में पुतोह दोसा घर पे दोसर में दबा। अखने हम तोरा अंगना गेल रहिया कोदारी ले, तो देखलिया तोर पुतोह ने भुटिया, हाँ। वो अपना देह पर एगो मर्दाबा हट्ठा कट्ठा मर्दाबा के चढ़े ने। मर्दाबा गजल तो हाँ। दई बरे दई दई बरे दई, ई भुटिया तीन खुटिया नाम गाम हसेलक, हमर नाम गाम केना न हसेलक। हसेता, बेटा जेते दिन से परदेश में है त की करता, मुर्गी छुछिएबे न करता हैं, तब आ तो भीतर में कनी- जाके ठोकबा चल रहल। के मर्दाबा चल कनी देखा। हम कहता हम तो खेती पटाबे के हमरा जाय के है, लहसुन प्याज के खेती पटबे के है। बाद में पटा ले कनी चल, हम बूढ़ सूढ़ छी, कहीं मर्दाबा हट्ठा कर था के हमरे पटक जाए सीधा। अच्छा ठीक है चल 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 देखै छियै चल। बाप रे बाप केहन मौगी भऽ गेलै। हमर चप्पल के फीता खिया गेलै है, कहै छै एकरा चप्पल के फीता लगा देतै। हो चप्पल जूता वाला, हो हो कहाँ छौ हो? अरे चैत में दोनी हो रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है। हाँ? अरे चैत में दौनी हो रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है। अच्छा लग रहा है ना आपको? क्यों? हाँ? क्यों मोय? मैं प्यार करता हूँ तो। के कहिया के दैया देखो था ई मौगी के छिच्छा, हाँ? ई चप्पल जूता वाला के घर में घुसा के आ की किरदानी कर रहल है। हे भगवान, अगर एकर ससुर के पता चल जाता तो की कहता? अरे पता चल गेलै, चलते की चल चलते गेलै की अंदर में देखा, ई मौगी गुंडी का सरदार है, यह मौगी गुंडी का सरदार है। देखा अंदर में, अंदर में देखा, देखा ये देखा। अरे हम तुम एक कमरे में बंद हो। केना चढ़ल है कन ऊपर में, अरे देखा चाबी खोल। एना बेटा कहियो चढ़ल होता देखने होगा बेटा पुतोह के साथ में, खींच के रख, खींच के रख। तुम एक खींच के ला। कमरे में बंद हो। हे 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 हे, हाय, हाय, हे, हे। घीच के ला, पकड़ साला। घीच के ला, घीच के ला। आ गए। अरे घीच के ला मत। आ जा दोषिया। अरे हमको काहे मार रही है यार? अरे घीच के हमको काहे मार रही है? बाप रे बाप। जमा जमा आ जा, जा, जा। केहन छी अहाँ ये? आय, आय, आय। हमरा हमरा पुतहुआ के करे वाला। हाँ, के हमरा पुतहुआ के? चप्पल वाला के गे धोसिया गे आ केहू नहि भेटलौ। हाँ, जा जा चप्पल ठोकबाबे के छौ तऽ सएह के बुलवा ली ता। बाबूजी एते जे हाँ। बोले छथिन पता छन, हम कहलिए चप्पले ठोकेला हियां पर। ई हाँ। मर्दावा हमरा जबरदस्ती घर में ले गेल, बोले कि घर में चलो ना। अहाँ खुद खेला करै छी मर्दाबा लगा कहीं घर में अरे से साफ खुद साफ खेला कहियो रहे ना, हो। कि एते दिन से मर्दावा परदेश में है त हमरा एना एना कथी केला हैं? हजूर जाओ, चुप केन कर। बात बोले छा? केन बात आ ये बोले? दीदी केन मर्दावा अरे के हाथ बात देले वो नहीं छलियै? है, यहाँ पर कांटी ठोक रहे थे चप्पल में, हाँ, नहीं बता ठोकाया। दिया। ओ क्या दुआरे गए अंदर में ठोकने के लिए। हाँ हाँ, भीतर में तुरंत ढुक जेते, यहाँ पर नहीं ढुकते सबके वहाँ सामने। पंखा चलता है ना। ओ हवा में। हाँ, तो एसी ठंडा के में हवा। कांटी ठोक रहे बौआ थे। हमरो बहुते दिन से काटी ठोके के मन करे छल। सही बुझलियै? बात। हाँ, पता पत्ता है, पे मिल, हाँ। पता है, लकड़ी- कोदारि किया रहे, सब सामान एक एक धुका हाँ। धुका ले, एकरा हम ठोकै छियै। ला, डंडा, हाँ। डंडा एकरा हम ठोकै छियै। आय, आय। हट, हट, चलो, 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 हाँ, कह ना, चलो। आय, एक और बात, क्या एक और बोला? बात। आय, हमको ही कांटी ठोक रहा है यहाँ पीछे से। हाँ, शरम नहीं हाथ लागे। कथी करत एकर की लाग जे हाथ गेल घर आय, अहाँ के बजा के हम लेलो के चप्पल जूता बचा छियै ते ओकरा घर में लगल ये आय। हाँ ये दीदी, अरे तो गलती घर में हुनके कांटी छै। ठोक रहे थे ना। हम काटी कहलिए ठोक हमरा रहल ठोके छलियै लागी। ये बौआ। हाँ। कहि दियौ काटी ठोकै छलैया। ओना पटक के काटी ठोके है, बिछौना पर ल जा। वएह ना। नहीं बुझे, नहीं बुझे, वो तो थोड़ा सा टाइम पास कर रहे थे। हाँ। हाँ। चल, एकर पत- एकर सरवा के एकर घर वाला के कमी पूरा करे छलिए ने, से एकर परदेश रहे छलै। ई देखी एकरा ना बौआ, देह ई में कलेश भुटिया उठल पुतौआ छै, के कलेश हमर। एकरा शांत कर देखी ना भुटिया के। बाबूजी मर्दावा हमरा जबरदस्ती घर में ले गेल छलै। जबरदस्ती कोई के हो जाए छै, हाँ? बाबूजी- जबरदस्ती हम कहब अहाँ जाके कुआं में जाके डूब के मर जाओ तऽ मर जाओ जाके। बाबूजी मर जेबै। बोललै कि से चप्पल में नजर लगल है, चलू घर में ठोक देब। बुझी तब बढ़िया, ल जा ल जा, एक बार हो काका ल जा, अंदर में ठोका ठोकी कराई। अहो तऽ तेहने छी, अहाँ खेलाइ छी काम दोसर अंगना में मर्दावा के घुसा के लाबै छी। तऽ हम किया अहाँ के ठोकबाबे के तऽ अपना घर में ल जाओ। हम चप्पल किया जूता। लगलै कि मर्दावा यहाँ छियै? जा, ठोकबा, चप्पल ठोकबा, जे ठोकबा, अपना घर में ल जा। आपका घर किधर है? हम भी झाड़ुए से झाड़बो तऽ हम तऽ आयल छलहुँ फीता लगवा ले, लेकिन हम तोरा से नहीं ठकबेबो, तोर चाल चलन कुत्ता बिलाइ वाला। उहे ना छिछोरा आ चलू चल। जा जा जा, बुझिए ए, सरवा कर आज दे। का बहुनिये खराब हो गया। निकल अपना अंगना से निकल। कह रहे थे दोनों चप्पल में कांटी ठोके हैं, 13 रुपया और 13 रुपया 26 रुपया दीजिए। सुनू ना, हमर बाबूजी से ले लू की हम जाइ छी बाबूजी के खाना निकाले। ठीक है। गेला कि नहि गेला अंदर में? जाइए। सरवा। 13 26 रुपया लाइए। 26 रुपया चाही? हाँ। देखै छी जनता मांग देने का 26 बार मुंह से उगल के मोचले। हाँ, जा, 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 जा। निकल। नहीं चाहिए पैसा, नहीं चाहिए पैसा, नहीं। नहीं चाहिए पैसा। दोबारा यहाँ नहीं। हाँ। बाप रे बाप रे बाप, कहा तऽ देखा तऽ घर में केओ कह नहीं है, बेटा नहीं है, हम नहीं छलहुँ आ के हमर पुतहुआ है जे दोसर मर्दवा घर में काटी ठुकबाबै छै चप्पल में। एहनो कहीं भेल रहियो दर्शक बंधु सके तऽ हैं? अरे गाँव घर के लोग सब देखते तऽ हंसबे नहीं करते, से कहू ना दुसबे नहीं करते। अरे ज्यादा कुछ इमरजेंसी छल तऽ बाजार जैतहुँ, हमरा कहितहुँ, हम ठुकबा के ला जैतहुँ। एहि दुआरे कहै छी कि जे गलती हमर पुतहुआ करैया ओ गलती नहि कहब, कोनो दोसर मर्दावा के घर में नहि घुसायब।